जा रे जा। अरे तरकारी कहने छलै जे घरे से कहने छलै तरकारी लऽ लेब आ पाइयो नहि लेने छियै, बिसरि गेलियै। आ झोरा सेहो छुटि गेलै, केना भेलै? आँय हो, एकटा बात याद पड़ि गया, खखनुआ के घर रब्बा जाइ छियै। खखनुआ बाप के आइ चुना लगेबै। एकर बाप जे छै बड़ है, बड़ बड़ बुधियार। हम जे कहै छियै से हमर बात से चट दबर बुझि लै है खखनुआ के बाप। जे हम जेबै तऽ अवश्य कोनो ने कोनो तरकारी देबे करतै। पहिलहु जाइ छलियै तऽ कहियो कदीमा, तऽ कहियो सजमनि, तऽ कहियो कतहु ने कतहु। छोड़, जे होइ, खखनुआके बाप जे हइ बड़ा नीक हइ, बड़ भला आदमी, बड़ भला आदमी। जाइ छी, ओहिए कतहु माँगि लेबै खखनुएसँ। आब कथी करबै तऽ उहे बात आब ठीके हइ। जाइ छी, जाइ छी, नहि कोनो बात, जाइ छी खखनुएसँ माँगि लेबै। कहबै जे अरे ई तऽ मंगरू काका बुझाइया। ए ई हमरा बाप के बड़ ठकले हबे। ई अबैया फेरू आइ ठके लागी बुझाइया। आइ एकरा हम चितांग कहिए के छोड़बै। एकर हम आइ पूरे हालत पंक्चर कर देबै टायर लेखा। रुक। अरे खखनुआ रे, अरे बाप कतऽ गेलौ रौ? के छ हौ? अरे बाहर निकाल ना। ये मंगरू काका। हाँ हाँ हाँ। ये कहलियो वाह। हाँ। जे कनी कुर्सी ला। ए, कनी कुर्सी? अपना से नमहर के देखी तो कनी कुर्सी ला के ला ला कुर्सी ला। कोन लइयो काका हो, कोन लकड़ी वाला की प्लास्टिक वाला? दे रे बुढ़बक, अरे कोनो ला ना। ये होत लकड़ी वाला ला चाहे प्लास्टिक, अथी, कनी, लकड़िए वाला ला। ये होते काका, हम गेली आ लक अइली तोरा लागी। हाँ, ला ला कुर्सी। ला ला धर। बापो तेहने छलौ आ बेटो बुझाय तेहने हमरा बैठा, लगै बैठा, छै। बैठा। अरे रे रे, अरे कथी कहले तू? हमरा मारबे? जा। खैसे पड़ब हम। ये कोन महाभारत आ गेलै? सोच कर, सोच कर। ला ला ला, बैठा बैठा। ए बैठा। अरे एना नहीं, ओनी में कर रखे नहीं। इन्नी में हाँ। ए बाप रे रे। ओ, देखने। अरे तेहने बाप हो आ तेहने बेटा। आय ओ देखना तोहर ढारे। बापो हमरा बड़ मजाक करैत रहियो आ तू हमरा मजाक बुझाए करै छै रे। नहीं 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 काका, हम मजाक कहाँ कलियो? हम कहलियो देखना ढारे बैठबो के से कहलियो गा। अले, अले ठीक है, बुधियार तऽ छै। हाँ। बड़ बुधियार छै। आ हम बैठ रहली, नहीं कोनो बात। हाँ कह काका, कोन काम हो आब कनी? हे आ से कहलियो। हाँ। आ कहलियो हाँ। जे कनी प्याज, प्याज कनी जे तोहर बाप कहने छलै जे काका हौ कनी प्याज अभी हमरा लग होइ जे लऽ जइहा कहि कऽ। हे बौआ, तोहर बाउ बड़ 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 नीक आदमी। हम जहिया आबै छी तहिया एकटा सजमनि, तहिया एकटा कदीमा, तऽ हे कथू ने कथू हमरा दैते रहै हो। ए, बड़ मान दान बड करै हो। आ बात बुझले तऽ उहे कहने छलहुँ जे एखन प्याज कनी जे हमरा घरमे है काका लऽ जइहा, तऽ उहे कहलियौ कनी प्याज जे नीने अइते। बात बुझले ने? ये बड्ड चलाक बुझाइया। ई हमरा बाप के ठेक ठेक के ठेक ठेक के बड्ड लगल हवे। आइ एकरा हम सबक सिखाइए के छोड़बै। एकरा हम आइ देखबै छी कि केना होइ छै ठगी के मतलब, एकरा हम समझाइए के छोड़बै। हाँ तऽ काका कथी लेबहो? आ कहलियै हो हाँ। जे कनी प्याज नीने अइते। आ बाप कहने छलौ। प्याज लेबहो? हाँ, बाप कहने छलौ। कोन प्याज लेबहो काका हो? अरे पहिले तू देखा एक बेर, एक बेर देखा कोन कोन प्याज हो, केना हो, हाँ। कथी सब कुछ देख ले आ तब एके बेर बात करी। ये होते ला। ओ होलसेल में छौड़ा यो बुझाइए तो कहा जेतै। जेहने बाप सोझिया तेहने तेहने एकर बेटा। बाप के तो सब देह ठकिते चलिए अब बेटो तेहने। आइ बुझा बेटो से प्याज महंगा है, एको किलो दऽ देलकै तऽ 200 रुपया। ओ बेटो ठकेबे करतै बुझाइ। काका हो, प्याज तो है। हाँ हाँ। मगर कोन प्याज लेबहो? मुदा ललका लेबा कि उजरा लेबा? अब कहलियो वाह। हाँ। प्याज हो ने। हाँ, हाँ। ठीक बात कहने छलू, ठीके बात कहने। वे ललका प्याज ललके नहीं ने। ए ललका लेने अब? ललका। अच्छा हो, ललका तो लेबो। हाँ। मुदा एकटा बात है कि एकटा बात? हाँ। केहन बात? खाद वाला लेबा कि आदमी के गोबर वाला? धौबुर पकड़े कथी बजै छै रे? आय अरे खाद वाला आदमी के गोबर वाला। दू रंग के प्याज है। अच्छा अच्छा, वो आदमी के गोबर वाला तो तू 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 ही खाइए और रखिए तू ही। हमरा उ अब खाइ दे वाला हूँ तो खाइ दे वाला नहीं ना, कथी करबै? अच्छा तो एकटा बात, मुदा तू बड़का लेबा कि छोटका लेबा? रे रे छौड़ा, और तोरा प्याज हम मांगे एलियो हो तो तू प्याज देबे कि हमर जान लेबे? आय हौ काका देखो, मुदा कहबाक चाही सब कुछ तोरा हम फरिछा के कह दै छियो के। हाँ, हाँ, हाँ। नहीं बुझल? हाँ, हाँ, बात, हमरा बात। पास में सब रंग के प्याज है। एहे, तोय दुआरे कहलियो ना। हाँ, हाँ, अच्छा अच्छा, हाँ, तो कथी कहै छै, उजरा लेबा कि ललका? तो कोन लेबा से कह? अरे उजरा आ ललका। हाँ। दू रंग के प्याज छौ। दू रंग के है। तो एना कर ना तू, न, उ ललके नहीं ना, ललके। ललके हाँ, लेबा? हाँ, हाँ, ललके आने बतैयो। तो सग्गा लेबा कि ढेरी वाला? मुदा दूर अरे कथी तू हमरा एते सिखबै छै? आइ हमरा बुझाइए तू आइ प्याज नहि देबे कि आइ तू जान खा जेबे हमर, हमरा बुझाइए जेना। अरे अरे सुन। हाँ कह कह। बाप तोहर ओते नहि हमरा प्रश्न करै छल तते तू प्रश्न करै छ। आ ठीके है, प्याज के प्रश्नो करबे, प्याज लबिहे कहलियो। ओ लाख देबे करबो कि। सुन ना सुन। हाँ। कथी कथी तू भनभनाइ छै? उ ढेरी वाला नहीं ला। ढेरी वाला सड़ि जाइ है। अच्छा। बात बुझले ने? हाँ। आ प्याज अखन महंगा है। हाँ, हाँ। उ देबे आ सड़ि जेतै तऽ कोन फायदा? हाँ हाँ। उ जे हो नीक प्याज बिना ढेरी वाला। हाँ, हाँ। से ला ना। मुदा उ प्याज जे है जे उ कथी कहै छै, छुलका वाला लेबो कि बिना छिलका वाला? अरे बाप रे बाप रे, रे तू तो हमरा प्राण बुझाय आइ लऽ लेबे आइ बुझाइय। आ ई कोन चमर चौथी में हम पड़ि गेली से आइ प्राण तू लइए लेबे हमरा बुझाइय। ई कहलिए जे कथी भेलो काका? आ सुन हमरा तू कनी एते देखिए, हम ब्लड प्रेशर के जे पेशेंट छी बुझलिए बौआ, हमरा तू ओते नहीं सिखा। आ उ 12टा प्रश्न नहीं कर, सोझे सोझ। हाँ, हाँ। जो अच्छा। आ प्याज जे है। हाँ, हाँ। प्याज नहीं नहीं जो। अच्छा त मुदा एकटा बात आरो पूछऽ के हेबे हो काका, तो वो हाइब्रिड वाला लेबहो कि बिना हाइब्रिड वाला? रे बाप रे बाप रे, अरे हाँ। तू हमरा बुझाय हाँ। जे कहिया के दुश्मनी हो हमरा से? वैसे बात कहिया के दुश्मनी हो? बाप से तो तोरा कोनो दुश्मनिए नहीं भेल आइ, आ हमरा से तोरा दुश्मनी आइ कहिया के दुश्मनी हो जे मारे चाहै छै हमरा? बड ठकले हेबे ना, आब देखबै छी एकरा सबक सिखबै छी हम। हाँ काका कथी कहलहो गा? अरे हम कहलियो वा। हाँ। जे प्याज जे है ने। हाँ, हाँ। प्याज हमरा दऽ दे बौआ, हम एहिसँ सब चलि जाइ छी, बात बुझलियै? आब ओहिया हम बेसी काल नहि बैठबौ। अच्छा प्याज दिअ? हाँ प्याज। अच्छा दिअ। हाथ में लेबा कि झोरा में? ए हो बा, ये कथी तू हमरा कहै छै रे? अरे हाथ में आ झोरा में। हाँ। अरे हाथ में कहूँ प्याज हटतै? आँय हटतै प्याज हाथ में? झोरा में नहीं ने, झोरा में। हम तऽ कहै छी कथी, बाप तोहर बड़ बुधियार हो, तू होबे तेहने, लेकिन हमरा नहीं बुझाइए। कहै छी हाथ में लेबा कि झोरा में? झोरा में ला ने, झोरा में। हो काका, मुदा एकटा बात आरो, जोख के लइयो कि बिना जोखले? रे बाप रे बाप, आइ हमरा बुझाइ छौड़ा प्राण लइए लेत। बाप जे एकर छलै से तऽ हमरा एते तबाह कहियो नहि केलक, आइ एते हमरा सजमनि खियौलक, कथी कथी नहि दै छल, आ ई छौड़ा हमरा बुझाइ आइ हमरा प्राण लइए रे। रे छौड़ा रे रे। हाँ काका कह ना। हम कहलियौ हाँ। तोहर बाप तऽ ओहन हेबे नहि करू। हाँ। आ तकर बेटा एहन केना भऽ गेल? हीरा हमरा बजबै तऽ बजबै तऽ हमर ब्लड प्रेशर हाई भऽ गेल हुअ लागल। नहीं काका, मुदा पूछै छियौ के। हाँ तऽ कह, केना जोख के लइयो कि बिना जोखले? रे रे छौड़ा रे, अरे तोरा जे मन होय से कर, जो जोख के अनबे तैयो आ बिना जोखले अनबे तैयो, जे जे मन होय से कर। जो। तो हो काका। हमरा ये बजैत बजैत हमर ई गर्दन बुझाइ आब सूखऽ लागल रे, ई गर्दन हमरा बुझाइ सूखऽ लागल। काका पानी अरे छौड़ा आब नहि बजबिहे हमरा, आब तू चुप्पे चापे कहलियो हुआ जे जो प्याज नीने या प्याज बड़ महंगा भऽ गेल छियै। हाँ। जो जोइक के ला आ ताहे ओहने ला, जेना लेबै तेना लाग जो। तऽ मुदा हो काका ई एकटा बात ओहिने केना होतै हो? अरे केना आनबै? नहि सेहे कहलियो, मुदा एतै केना ओहने? अरे प्याजो चलै ही राव, अरे रे प्याजो चलै है। नहि हम जेबै तब ने लऽ कऽ अयबै। हाँ तऽ ला ने, जो जो ने। तऽ अपने जो आ प्याज के, प्याज नहि चलै है। अच्छा अच्छा। प्याज के लऽ कऽ अभी है जो। ए, तऽ जइयो तऽ। अरे जेबे नहि तऽ बैठबे, जो ने जल्दी। ये होते। बाप रे सेहे बाप, छोड़ा। पुछलियो तऽ जइयो तऽ। कपार बुझाय आइ खा लेती हम, कोनो उपाय नहीं। जइयो तऽ काका। अरे जो ने जल्दी। होते होते। तऽ जाइ छौ काका। अरे छौड़ा, आय। ए बाप औतौ हँ तऽ सब बात कहबो, तोरा पाँति पाँति दगा देबो। नहीं हो काका। बाप जे औतौ तऽ सब बात कहबो, हो काका। आ तोरा पाँति पाँति दगतौ। अरे नहीं हो काका, हमरा तऽ बड़ चोट लगे, तोर खूर छुए छै, ई बात हमरा बाप के नहीं कहियो की। बुड़बक, हम तऽ धिया पुता कहि कऽ छोड़ि देने छी बौआ। हाँ। बात बुझले, हमरा देखै छी घेट सुखल जाइए। तऽ मुदा एकटा बात आरो काका। अरे कथी बात, आई कथी बात, एते बात करैत करैत देखै छी हमरा। हाँ बात बाज बाज, आब एकेटा बात बाजि ले बौआ, अंतिम बात कहै छियौ काका। आ ओहि पर से तू किछु बजबे नहि ई करिहे। साफे नहि बजबो। हाँ ले बाज बाज, हम सुनि लै छी। तऽ मुदा इहे पूछऽ के छलो काका, जइयो तऽ लाबऽ। अरे रौ जबही नहि तऽ औतै केना प्याज रौ? सेहे पूछै छियौ। अरे जो ने जल्दी। जइयो। रे बाप रे बाप, ई तऽ हमरा बुझाइए आइ ब्लड प्रेशर आइ हमरा बुझाइए बढ़ाइए देतै। आइ ई कोन प्याज लाइ ले एली हम, ई प्याज के बदला में बुझाइए आइ हमर जान लैए लेत ई छौड़ा, आइ जान हमरा छोड़त नहि बुझाइए। तऽ जाइ छियौ तऽ। अरे छोड़ा जल्दी जो ने, जो जो। बाप रे बाप, अरे अरे ब्लड प्रेशर हाई भऽ गेल रे। अरे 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 कतऽ छै रे? अरे खखनुआ, अरे खखनुआ रे, अरे कतऽ छै रे? अरे अरे कतऽ छै? दौड़ ना। अरे कतऽ छै रे? ए खखनुआ, अरे खखनुआ रे, अरे कतऽ छै रे? अरे छौड़ा, अरे जब बाप निकल को से तू कह देले रे। अरे कतऽ छै रे? अरे खखनुआ, ओ बाप रे बाप, आ बुझाया जे केनी ओ हो हो, अरे गला तऽ हमर सुखल गेल रे, अरे गला सुखि गेल रे। अरे काका, छोड़ा। ओ काका छौ, ओ कथी भेलौ, कथी भेलौ? बुड़बक रे, ए, हमरा उठा, तऽ उठा, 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 रे, उठा, उठा, तू तऽ हमरा जान बुझायल लऽ लेले। ये, ये, बाप बैठ, बैठ, बैठ। हमर ब्लड प्रेशर हाई भऽ बाप गेल रे बाप, छल। देखो तऽ। आँय? आँय हो काका, कथी भेलौ? ये पड़ल छल हौ। अरे छोड़ा रे। हाँ, कह, कह। कने पानी ला, पानी ला। पानी आनि दियौ? हाँ, पानी ला। कोन पानी लियौ काका हौ? रे बाप रे बाप, अरे फेरो उहे बात, आइ फेरो उहे बात। अरे लाने कोनो पानी, खत्तो के पानी लाने, पी ले बाप, खत्तो के पानी लाने। काका हौ तऽ लोटा में लियौ कि गिलास में? अरे बाप रे बाप, अरे ई छोड़ा है रे, तोर प्याज रहो तोरे ला, ओ पानी रहो तोरे ला। रे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाप रे।